बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। जेनाकि हमरा लोकनि जानैत छी कि हमरा सब अखन एसाया के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 14हम अध्याय में पहुँच गेलहुँ हेँ, अर्थात आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 14हम अध्याय के अध्ययन करबाक लेल उपस्थित भेल छी। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एहि अध्यायक जे मुख्य विषय वस्तु थिक ओ ई थिक बेबीलोनक ऊपर व्यंग। जाहि बातक आरम्भ हमरा लोकनि 13म अध्यायमे देखैत छी जे भेल अछि, अध्याय 14मे ओही बातक क्रमानुसार वा क्रमबद्धतामे होइत हमरा लोकनि देखैत छी। हुआ दियौ कि बेबीलोनक ऊपर जे बोझक बताओल गेल अछि, बेबीलोन ओहि समस्त राष्ट्रमे छल जिनका ऊपर प्रथम न्यायक आज्ञा भेल रहनि, अर्थात जिनका ऊपर परमेश्वरक न्याय आयल छलनि। समस्त राष्ट्रक न्याय हेतैक आ समस्त राष्ट्रक संगे इसराइलक न्याय सेहो कयल जेतैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर न्यायी छथि आर हुनक न्याय समस्त राष्ट्रके ऊपर भऽ जेतैक बा हेतैक। अब ओहि बातक विषयमे जे बताओल गेल छल, जे बात आधुनिक राष्ट्रक ऊपर सेहो लागू तऽ होइत अछि, एहिठाम राष्ट्रके स्थानीय समस्याक ऊपर सेहो बात अछि। जेना मानि लियौ हमरा लोकनि कोनो देशमे रहैत छी, हमरो सभक देशके किछु ने किछु समस्या भऽ सकैछ, किएक तऽ हमरा सब मनुख छी आ मनुखेसँ राष्ट्र बनैत अछि। तहन की अहाँ कहियो अपन राष्ट्रक लेल प्रार्थना करलहुँ हेँ? कने अपन हृदयक ऊपर हाथ राखि कऽ देखियौक। बहुत कम लोक छथि जे अपन राष्ट्रक लेल खूब हृदयसँ प्रार्थना करैत छथिन। लोक अपना लेल, अपन धियापुताक लेल, अपन भविष्यक लेल, अपन वर्तमानक लेल, अपन बीमारीक लेल, अपन समस्याक लेल प्रार्थना बहुत करैत छथिन आ रोज करैत छथिन। हम तऽ कहब कि सदिखिन करैत छथिन। मुदा अपन अपन राष्ट्रक लेल हमरा लोकनि कतेक हृदयसँ प्रार्थना करैत छी, ई बड गंभीर विषय वस्तु अछि। प्रभुक एकटा महान दास कहैत छथि कि जहन राष्ट्रक लोक अपन राष्ट्रक लेल प्रार्थना करनाइ शुरू कऽ देतैक अपन हृदयसँ, तऽ परमेश्वर ओहि राष्ट्रक आशीषसँ भरि देथिन। यैह करबाक अछि, किएक तऽ मनुखक जिनगीमे व्यक्तिगत द्वंद्व एहि रूपेँ उत्पन्न भऽ जाइत अछि। मनुख स्वार्थी भऽ कऽ प्रार्थना सेहो करैत छथि। यैह कहबाक लेल हमरा प्रभु साहस देलनि, तैं हम बाजि रहलहुँ हेँ। अर्थात हमरा सब गोटेक राष्ट्रवादी बनबाक अछि, अपन राष्ट्रक प्रति अगाध प्रेम रखबाक अछि, पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि। आ जिनका अपन राष्ट्रसँ आ अपन लोकसँ प्रेम नहि छनि, ओ मनुख प्रभुसँ कोना कऽ प्रेम कऽ सकैत छथि? किएक तऽ परमेश्वर अदृश्यमे हमरा सभक सन्मुखमे विराजमान छथि। सर्वशक्तिमान परमेश्वर हमरा सभक सन्मुखमे आत्मिक आँखिसँ देखल जा सकैत छथि, मुदा राष्ट्रके हमरा लोकनि अपन दैहिक आँखिसँ आ आत्मिक आँखिसँ दोनो आँखिसँ देख सकलहुँ हेँ। विधा के स्वरूप प्रतीकात्मक काज यैह थिक कि समस्त लोकक अपन राष्ट्रक लेल प्रार्थना करबाक अछि कि हे प्रभु, हमर राष्ट्रक अहाँ नीक कऽ दिअ। हे प्रभु, हमर राष्ट्र के स्थितिक अहाँ प्रभु सुधारि दिअ। एहि तरहक प्रार्थना करबाक आवश्यकता अछि। एहि तरहक प्रार्थना अहूँ करबाक अछि कि हे प्रभु, हमर राष्ट्रक, हमर गामक, हमर समाजक अहाँ परिपूर्ण कऽ दियौक। एहिठाम आरम्भ भऽ रहल अछि। इएह आनन्दके महान विषय अछि जहन हमरा लोकनि एहि बातक सीख जायब। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि 1000 बरखक राजक स्थापना होइत अछि, किएक तऽ परमेश्वर कोनो दुश्मनके अपना ऊपर प्रबल नहि हुअ देथिन आ नहि अपन लोकक ऊपर दुश्मनके प्रबल हुअ देथिन। एहि दुआरे 1000 बरखक न्यायके काल राखल गेल अछि। 1000 बरखक लेल एहि धरतीक ऊपर परमेश्वरके राष्ट्रके अर्थात परमेश्वरके राजके स्थापना हेतैक भऽ जेतैक। एहि बातक भविष्यवाणी एहिठाम हमरा लोकनि देखै छी आओर एहि बातक भविष्यवाणी हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबलके आखिरी पोथी अर्थात जे एहि पोथीके आखिरी पोथी थिक ओहूमे एहि बातक हमरा लोकनि देखै छी। ई अध्यायमे अर्थात अध्याय 14 मे इजोत और अन्हारक एकटा मिलल जुलल माध्यमके देखै छी, किएक तऽ परमेश्वरक सहभागिता आर उम्हर उम्हर लोग जायवला के अर्थात किछु लोग उम्हर वा किछु लोग एम्हर जाइत छथि हुनको विषयमे हमरा लोकनि देखै छी। एहि विषय पर जे गंभीर तथ्य बताओल गेल अछि ओ इएह थिक कि हमरा सब गोटेके अपन अपन राष्ट्रक लेल प्रार्थना करबाक अछि। एहिठाम आहाजक विषयमे सेहो भविष्यवाणी अछि, तकरो विषयमे अहाँ देख सकै छी। एहि विषयमे हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ एहिसँ पूर्व दोसर राजाके पोथी 16 अध्याय तकर 19 पद आ 20 पदमे। एहिठाम एहि कथाके पुनरावृत्ति होइत अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी कि असरियाके पतन भऽ जाइत अछि आ फलिस्ती देशक सम्बन्धमे 28 पदसँ लऽ कऽ 32 पदमे हमरा लोकनि भविष्यवाणी देखै छी। इसराइली राष्ट्रके भविष्यके विषयमे एहिठाम एसाया भविष्यवाणी कऽ रहल छथि। प्रभु याकूबक ऊपर दया करताह और इसराइलक पुनः अपना कऽ हुनके देशमे बसौताह आ परदेशी हुनकासँ मिल जेतनि आ अपना अपना कऽ याकूबक घरानासँ मिला देथिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी एहि पोथीके 14 अध्यायके 1 पदमे। ई पद आखिरी कालक विषयमे बाजैत अछि। ध्यान दियौक, ई पद अर्थात पद 1 आखिरी कालक विषयमे बाजैत अछि। परमेश्वर बेर बेर एहि बातक कहैत छथि जे इसराइली सब अपने भूमि पर पुनः स्थापित भऽ जेताह। अहाँ एहि बातक भविष्यवाणीके पूरा होइत एहिठाम देखैत छी। आ जहन परमेश्वर इसराइलीके हुनकर भूमि पर स्थापित कऽ देतनि, ओ एहि सबटा कथाके एहि भूमि पर पूरा कऽ सेहो देताह, किएक तऽ परमेश्वर सर्वशक्तिमान छथि, हुनकासँ सब काज भऽ सकैछ। हमरा लोकनि मनुख थिकहुँ हेँ, हमरा लोकनि अदलाह प्राणी थिकहुँ हेँ, हमरा सभक लगमे हमरा सभक बसमे किछो नहि अछि। प्रभु यीशु मसीह एहि बातक बड स्पष्टताके साथ कहैत छथि, किएक तऽ एहि कथाक भविष्यवाणी होइत हमरा लोकनि देखैत छी। ओहिठाम सेहो बताओल गेल अछि। ओहि कथाक बड उदारतासँ देखल जा सकैछ। एहि विषयमे हमरा लोकनि एहिठाम एहि अध्यायमे सीख रहल छी जे ओ कोना कऽ मनुख जातिके स्थापित कऽ सकैत छथि वा कोना कऽ करताह। अब आजुक प्रतिपक्षमे जाहि युगमे हमरा लोकनि रहैत छी एहि बातक बड स्पष्ट भावमे बाजल जा सकैत अछि। आमोर देशक हुनका हुनके स्थानमे पहुँचा देतैक आर इसराइलक घराना यहोवाक भूमि पर ओकर अधिकारी भऽ कऽ हुनका राज आर दासी सभक बनौताह, किएक तऽ ओ अपन बन्धुआइ लऽ जाबेवला कऽ बन्धुआ कऽ देताह आ जे हुनका ऊपर अत्याचार करैत छलाह ओ हुनका ऊपर ओ शासन करताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी एहि पोथीके एहि अध्यायके पद 2 मे, अर्थात यशायाक पोथी 14 अध्याय तकर 2 पदमे। ओ अपन बातक हमर मित्रवर पूर्णताके साथ एहि विषयमे बाजि रहल छथि कि प्रभु न्यायी छथि। मान लियौ जे अहाँक ऊपर अन्हेर कऽ रहल छथि, अन्हेरे, ध्यान दियौ जे अहाँक ऊपर अन्हेरे अन्हेर कऽ रहल छथि, हुनका ऊपर प्रभुक न्याय आबि जेतनि, प्रभु हुनक न्याय कऽ देथिन। हँ, अहाँके किछु कालक लेल शान्त रहऽ पड़त, अहाँके किछु कालक लेल प्रभुक बाट जोहऽ पड़त, अहाँके किछु कालक लेल अपन सान्त्वनाके साथ अपन जिंदगीके जियऽ पड़त। ओ फलिस्तीनी देशमे आबि कऽ एहि कथाके विहंगमतामे बताबैत छथि आ बाजि रहल छथि कि जे लोक हमरा संगे नहि छथि हुनक समस्याके हम बढ़ा देबनि आ जे केओ हमरा संगे छथि हम हुनक समस्याके खत्म कऽ देबनि। अर्थात समाधान हमरे लगमे अछि। पिता परमेश्वरक ई वाणी बड्ड कारगर अछि, बड्ड सटीक अछि, बड्ड सत्य अछि, बड्ड नीक अछि आ बड्ड सान्त्वना देबयवला अछि। यह बात हमरा सब गोटेके सिखबाक अछि। गैर इजरायली सब हुनका अवस्थाके बुझताह आ प्रभुसँ मदद मांगथिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर समस्त मनुख जातिके पिता छथि। जे हुनका संगे छथि हुनको आ जे हुनका नहि संगे छथि हुनको। आ मसीह पर एहि बातक लऽ कऽ एहिठाम ओ बाजैत छथि। ओ एहि कथाक, एहि महिमाक, एहि इतिहासक न्यायक विषयमे बता रहल छथि। अर्थात हमरा लोकनि यशायाके पोथीमे प्रभु यीशु मसीह के आगमन, प्रभु यीशु मसीह के जन्म, प्रभु यीशु मसीह के देह धारण, प्रभु यीशु मसीह के सूली के ऊपर चढ़नाइ, प्रभु यीशु मसीह के सूली के ऊपर चढ़ि कऽ अपन प्राण देनाइ आर हुनका गाड़ल गेनाइ आ मृतकमे सँ तेसर दिन जी उठनाइ आर पुनः अपन शिष्य सभक मध्यमे 40 दिन तक विचरण करनाइ, मृत्युके बाद जीवित भेलाके बाद, एहि सबटा बातक भविष्यवाणी हमरा लोकनि यशायाके पोथीमे देखै छी जे ई सब घटना एहि धरती पर होबयवला अछि। आ जाहि दिनमे यहोवा हमरा अहाँके संताप और घबराहटसँ और ओहि कठिन श्रमसँ जे अहाँसँ लेबल गेल अछि विश्राम देब। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर विश्राम देबाक लेल तैयार छथि। एहि बातक एहिठाम यशायाह बाजि रहल छथि पद 3 में 14 अध्याय के। एहि बातक हमरा लोकनि सुसमाचारमे देखै छी कि हे बोझासँ दाबल लोक हमरा लग चलि आउ, हम अहाँके विश्राम देब। यहूदीक अखन ओहि भूमि पर बड्ड दुख होयत, मुदा यरूशलेमक गली सबमे विचारणीय बात भऽ जेतैक, मुदा हुनका पवित्र रहबाक छनि। जतऽ प्रभु अहाँके राखने छथि, गाममे वा नगरमे जतऽ अहाँ रहै छी, अहाँ अपन प्रभुक संगे बनल रहू। ओ अहाँक बातक जानैत छथि, ओ अहाँके बोलीके सुनैत छथि, ओ अहाँके प्रार्थनाके जानैत छथिन, ओ अहाँके हृदयके खूब नीक रीतिसँ जानैत छथि। ओ शान्तिके राजा छथि, ओ शान्तिके राजकुमार छथि, ओ अहाँके जिनगीमे शान्तिसँ अहाँके जिनगीके भरऽवला छथि। यह बात एहिठाम हमरा लोकनि सेहो देखै छी। नीक रीतिसँ ओहि कथाके एहिठाम बतावल सेहो गेल अछि, किएक तऽ ओ अपना आपके बताबैत छथि, ओ अपन कथाके बाजि रहल छथि। ओहि दिनमे अहाँ बाबुलक राजाक ऊपर नाना प्रकारक भार देखबैक आ कहबैक जे परिश्रम करऽवला केहन नाश भऽ गेल अछि, सुनहला मन्दिरक भारी नगर केहन नाश भऽ गेल अछि। एहि बातक हमरा लोकनि यशायाक पोथी 14 अध्याय तकर 4 पदमे देखै छी। एहिठाम इशारा अछि यरूशलेम मन्दिरक विनष्ट होयबाक विषयमे। यरूशलेम मन्दिरक विनष्ट होयबाक विषयमे बताओल गेल अछि। ओहि नगरीके विषयमे बताओल गेल अछि कि एहि नगरीके दुर्दशा केहन भऽ जेतैक। पवित्र नगर यरूशलेमके विषयमे एहिठाम भविष्यवाणी हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ। हमर विचारमे एहिठाम बेबीलोन एहि राष्ट्रक एकटा बड्ड पैघ दुश्मनक जकाँ लागैत छथि आ जिनका मुख्यालय अर्थात हुनक मुख्यालय बेबीलोनमे हेथिन। ई बात इसरायलीके समस्त दुश्मनक विषयमे बाजल गेल अछि। दोसर गपमे ई सबटा बात जे ईश्वरवादी लोक छथि, जे विश्वासी लोक छथि, जे प्रभु पर भरोसा राखैत छथि, हुनका प्रतिपक्षमे कयल गेल वचन अछि। बेबीलोन एहि राज्यमे प्रवेश करऽवला, घुसपैठ करऽवला राष्ट्र छल, जे एहि कथाके प्रतिकाष्ठामे अर्थात प्रतीकात्मक स्वरूपमे आबि कऽ सन्मुख आबैत अछि। यहोवा दुष्ट लोकक सोटाक आ न्यायसँ शासन करऽवलाके लाठीके तोड़ि देथिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे केओ प्रभुक संगे छथि ओ प्रभुक संगे रहता आ जे केओ हुनका संगे नहि छथि ओ हुनका संगे नहि रहतथि। जाहिसँ हमरा लोकनि एक पदके देख रहल छी, पद 6 के, जाहिसँ ओ मनुखक लगातार रोष मारैत रहैत छलाह और जाति जाति पर क्रोधसँ प्रभुता करैत आ लगातार हुनका पाछू पड़ल रहैत छलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ पद 6 में। ई दुनू पद अर्थात 5 पद आ 6 पद महाकलेशक कालक अंतिम न्यायक ऊपर बतायल गेल कहल गेल भविष्यवाणी अछि। जेनाकि हम पहिने कहने छलहुँ हेँ कि न्यायक विषयमे जतेक भविष्यवाणी कयल गेल छलैक ओ पूरा भेलैक बा जे किछु बचि गेल रहनि ओ प्रभु यीशु मसीहक जन्मक विषयमे आर ई दुनियाक संगे होवला घटनाक विषयमे अछि। मुदा प्रभु यीशु मसीहक जन्मक भविष्यवाणी सेहो पूरा भेलैक। हँ, आब जे होअवला अछि ओ सहस्राब्दी कालक स्थापना अर्थात 1000 बरखक लेल परमेश्वरक राजक स्थापना एहि धरतीक ऊपर, एहि विषयमे बड स्पष्टताक साथ एहिठाम भविष्यवाणी अछि, जाहि बातक हमरा लोकनि यूहन्नाक पोथीमे देखैत छी। किएक तऽ एहिठाम बड अन्यायी लोक छलाह, किएक तऽ न्यायसँ प्रीति करऽवला लोकक संख्या बड घटि गेल रहनि, अर्थात हुनका मनमे स्वार्थपरिता बड बढ़ि गेल रहनि। आजुक युगमे, आजुक परिप्रेक्ष्यमे, आजुक सन्दर्भमे, आजुक कालमे एहि तरहक लोकक संख्या दिन ब दिन बढ़ल चलल जा रहल छनि। अन्तमे प्रभु यीशु मसीह समस्त कथाक न्याय करबाक लेल एहि संसारमे औताह। देखियौ भविष्यवाणी कतेक नीक अछि। ओ कहैत छथिन कि अन्तमे प्रभु यीशु मसीह समस्त कथाक न्याय करबाक लेल एहि संसारमे आबि रहल छथि। अखन समस्त धरतीके विश्राम भेटल छनि, ओ चेत नहि रहल छथि। लोक ऊँच स्वरमे बाजि रहल छथि, गरजि रहल छथि, अर्थात अपन मनमानी कऽ रहल छथि। मान्यवर, हमरा सबके ई बात सेहो सिखबाक अछि कि जेना प्रभु अपन बातक पूरा करऽ जा रहल छथि, ओही तरह जतेक काल तक हमरा लोकनि एहि संसारमे जीवित छी, हमरो सबके अपन अपन बातक पूरा करबाक अछि। कदाचित जँ ई बात हमरा लोकनि नहि कऽ सकलहुँ हेँ, तहन हमरा सब प्रभुक संगे हुनक नजदीकीमे, हुनक सहभागितामे नहि रहि सकलहुँ हेँ। यशायाक पोथी 14 अध्याय 7 पद आओर 8 पदमे हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी पढ़ि कऽ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देखियौक। प्रभुमे ओहि बातक बताओल गेल अछि जे प्रभुक महिमाके प्रकट करैत अछि। पतालक नीचाँमे अधलोकमे हमरासँ भेँट करऽवलाक लेल हलचल भऽ रहल अछि। ओ अहाँक मुर्दाक अर्थात धरतीक सब सरदारक जगाबैत अछि आ और जाति जातिक सब राजा आ समस्त सिंहासन पर सँ उठि कऽ ठाढ़ करैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी पद 9 मे। हमरा संगे एक बेर अहाँ एहि पदके देखियौक आ पढ़ियौक, जँ पवित्र पोथी बाइबिल अहाँके लगमे अछि। यशायाक पोथी 14 अध्याय तकर 9 पद। पतालक नीचाँमे अधलोकमे हमरासँ भेँट करऽवलाक लेल हलचल भऽ रहल अछि। ओ अहाँक मुर्दाक अर्थात धरतीक सभ सरदारक जगाबैत छथि आ और जाति जातिक सभ राजा आ समस्त सिंहासन पर सँ उठा कऽ ठाढ़ करैत छथि। एहि पदमे हमरा लोकनि देखैत छी कि हुनक अवस्था अर्थात नरकक विषयमे भविष्यवाणी अछि कि मनुखक अवस्था कोन तरहक भऽ जेतनि। एहि तरह ओ अपन बातक अपन जिंदगीमे देखताह जँ ओ परमेश्वरक द्वारा कयल गेल भविष्यवाणीक ऊपर विश्वास नहि करतथि। किएक तऽ बहुत बेर हमरा लोकनि एहि बातक ऊपर विश्वास नहि करैत छी आ कहनाइ आरम्भ कऽ दैत छी कि यौ ई सब तऽ किताबक लिखल बात अछि, ई कोना सत्य भऽ सकैछ। प्रभु कहै छथिन कि अहाँक शैतान बहका रहल छथि, अहाँक दुष्ट शक्ति प्रभुक प्रेमसँ अहाँके फरक कऽ रहल छथि, सावधान भऽ जाउ। यशायाक पोथी 14 अध्याय तकर 10 पद आ 11 पद एहि विषयमे कहैत अछि। ओ सब अहाँसँ कहताह कि अहूँ हमरे जकाँ निर्बल भऽ गेल छी, कि अहूँ हमरे जकाँ जानल गेल छी। अहाँक विभव और अहाँक सारंगीक शब्द अधलोकमे उतरल गेल अछि। कीड़ा अहाँक बिछौना और केचुआ अहाँक ओढ़ना अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी एहिठाम नरकके विषयमे बताओल गेल अछि। एकटा नरकके परिदृश्यके देखाओल गेल अछि। लोकक महिमा अपने आप विस्तारित भऽ जेतनि, लोकक इच्छा अपने आप प्रकट भऽ जेतनि। हे भोरक चमकऽवला तारा, ध्यान दियौ कि यशायाक पोथी 14 अध्याय तकर 12 पदमे एहि तरह बाजल गेल अछि। हे भोरक चमकऽवला तारा, अहाँ किएक सरंगसँ खसल छी? अहाँ जे जाति जातिके हरा दैत छलहुँ हेँ, अहाँ कोना कऽ काटि कऽ भूमि पर खसाओल गेलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि परमेश्वरक न्यायके देखैत छी, किएक तऽ परमेश्वर घमण्डीके खसा दैत छथि। एहिठाम जे घटना थिक ओ ई थिक कि परमेश्वरक लग जे लोक छलाह, जे बड हुनक नजदीकी छलाह, हुनका ओ ओतयसँ अपन संगतिसँ हटा कऽ एहिठाम फेक देलखिन वा पटकि देलखिन। हुनका लोक पूछि रहल छनि कि अहाँक दशा किएक एहि तरहक भऽ गेल, किएक तऽ अहाँ तऽ बड्ड शक्तिमान छलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि लूसीफरके विषयमे देखैत छी जे शैतान छथि। आजुक युगमे ओ शैतानक राजा छथि। हुनका विषयमे एहिठाम भविष्यवाणी हमरा लोकनि देखैत छी। एजेकियलक पोथी तकर 28 अध्यायमे एहि कथाक ऊपर बताओल गेल अछि जे बड नीक अछि वा नीक बातक बताबैत अछि जे प्रभुक भविष्यक अनुसार, अर्थात प्रभु यीशु मसीहक जे भविष्यमे हुअवला घटना छनि, जे हुनका जिनगीसँ हुअवला बात छनि, ओहि विषयमे एहिठाम बताओल गेल अछि। हुनक महिमाके प्रकट कयल गेल छनि। तदनुसार एहि बातक हमरो लोकनि अपन जिनगीमे लागू कऽ सकैत छी। ओहिठाम अजीवित बातक विषयमे नहि, मुदा जीवित बातक विषयमे बताओल गेल अछि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 3 अध्याय और 8 पदमे एहि बातक सेहो बताओल गेल अछि जे प्रभुक महिमाके बताबैत अछि। प्रभुमे अहाँ अपन कथाके नहि बुझबै तऽ के बुझतिक? प्रभु अहाँके ज्ञान दऽ रहल छथि। अहाँ ज्ञानक ग्रहण करबाक लेल तैयार भऽ जाउ। बहुत लोक प्रभुक ज्ञानक ग्रहण करबाक लेल तैयार नहि रहैत छथि, तैँ हुनका ज्ञान नहि भेटैत छनि आर ओ प्रभुक वचनक नीक रीतिसँ नहि बुझि सकैत छथि। एक गोटे हमरा कहलनि कि यौ, अहाँ जे बाजै छी तहन हम बड्ड कम बुझै छी। कारण की अछि कि अहाँ प्रभुसँ प्रार्थना कऽ कऽ सुननाइ आरम्भ नहि करैत छी? किएक तऽ हमरा लोकनि जिनगीके बड्ड महत्वपूर्ण बातक सुनैत छी, अर्थात परमेश्वरके महान वचन, जीवित वचनके सुनैत छी। जँ हमरा सब मोनसँ तैयार नहि रहब तऽ एहि बातक गूढ़ रहस्यके नहि बुझि सकलहुँ हेँ। प्रभु अहाँके ज्ञान दिअ चाहैत छथि। अहाँ ज्ञान लिअ तहने अहाँके भेटत। अहाँ मोनमे कहैत तऽ छलहुँ हेँ जे हम स्वर्गमे चढ़ब, हम अपन सिंहासनक ईश्वरक तारागणसँ बेसी ऊँच कऽ देब और उत्तर दिशाक दिस पहाड़ पर विचार करब। एहि बातक एहिठाम यशायाक पोथी 14 अध्याय तकर 13 पद कहैत अछि, अर्थात हुनक घमंड चकनाचूर भऽ गेलनि। आब हमरा विदा दिअ आ जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिनगीमे सैतखिन बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।